हेलो फ्रेंड्स, अहाँ सबके थाह होयत कि अभी के युग में साइंस एंड टेक्नोलॉजी के कते विकास भ गेल है। साइंस एंड टेक्नोलॉजी मानव जीवन के आसान आ आरामदायक बनबे है। साइंस एंड टेक्नोलॉजी के सहयोग से भी अपना सब कम समय में मुश्किल से मुश्किल और बड़का से बड़का काम कर सके छी। साइंस एंड टेक्नोलॉजी के विकास मानव जीवन के नेक्स्ट लेवल पर ल के जाय है। अहाँ सब राहुल गांधी पर बनायल गेल वायरल मीम देखने ही होबे, जेमे एगो भाषण दिए बेर में कहने छली, ऐसी मशीन लगाऊंगा इस साइड से आलू घुसेगा उस साइड से सोना निकलेगा। एहि बात के सुन के सब कोई के मजाक, कॉमेडी, फन, मनोरंजन के रूप में लेने छले, लेकिन जे स्पीड से साइंस एंड टेक्नोलॉजी के विकास भ रहल है ताहि हिसाब से एहन मशीन आबे वाला दिन में बनायल जा सके है। तेनाहिते एगो साइंटिस्ट थॉमस अल्वा एडिसन, जकरा बल्ब के आविष्कारक कहल जाय है, उ साइंटिस्ट दुनिया के अंधकार दूर करे के सोच ल के एगो एहन डिवाइस बनबे चाहलकै जेकर प्रयोग क के संसार में उजाला क सके। ई बात सोच के थॉमस अल्वा एडिसन बल्ब बनबे चाहलकै। पूरा 1000 बाजी एक्सपेरिमेंट फेल भेला के बादो अपन निरंतर मेहनत आ प्रयास से फाइनली बल्ब बना के तैयार केलकै, जेके कारण अभी अपना सब घर में रातो के बल्ब जला के अपन इम्पोर्टेंट काम सब क सके छी। थॉमस अल्वा एडिसन के समय में ओकर ई आइडिया पर सब कोई हंसलक, Are you comedy me? मजाक बनेलकै, लेकिन अभी के समय में ई चीज यानी कि बल्ब के इम्पोर्टेंस अपना सब समझ सकै छी। तेनाहिते दूटा भाई ऑरविल राइट आ विल्बर राइट, जकरा राइट ब्रदर कहल जाय है, जे सन 1903 दिसंबर 17 में किट्टी हॉक नामक एयरप्लेन बनेलकै, जे उत्तरी कैरोलिना से 4 माइल यानी कि 6 किलोमीटर दक्षिण, जकरा अभी किल डेविल के नाम से चिन्हल जाय है, ओहि तक के सफल उड़ान केने छलै। राइट ब्रदर जब अपन आइडिया दोसर आदमी सब जरे शेयर केलक कि अपना सब आसमान में उड़ सकै छी, तभी आदमी सब ओकरा हे पागल, एहन कहूँ होय है, आदमी कहीं चिड़िया जी के आसमान में उड़ सके है, तेहन बात सब कहलक। ओहि समय में राइट ब्रदर के सब कोई पागल कह के बहुत अपमानित केने छलै, लेकिन अभी अपना सब साँचो में प्लेन में बैस के संसार के एक कोना से दोसर कोना आसमान के बीच में उड़ के जा सकै छी। साइंस टेक्नोलॉजी के सहयोग से भेल सबसे बड़का आविष्कार तो मोबाइल है, चाहे वो एंड्रॉयड मोबाइल हो या आईफोन हो। जी हाँ, अहाँ सही सुनली, जे चीज में अहाँ वीडियो देख रहल छी उ मोबाइल जे के माध्यम से विदेश में गेल अहाँ के अपन परिवार के आदमी जरे अहाँ घरे बैसल वो आदमी जरे वीडियो कॉल पर फेस टू फेस बात कर सकै छी। अहाँ भी सोचू कि अहाँ एगो एहन युग में छी जे युग में मोबाइल नामक कोनो चीजे नहीं है, आदमी के जीवन एकदम संघर्षशील है, आ ओहि समय में अहाँ के केओ कहैया कि अहाँ घरे बैसल विदेश वा अन्य देश सबके देख सकै छी आ ओहि गेल आदमी जरे बात कर सकै छी, त अहाँ के रिएक्शन केहन होयत? शायद एहन। Are you comedy me? या अहाँ ओकरा पागल समझतियै, लेकिन ई चीज अभी के युग में पॉसिबल है कि नहीं? ऑफ कोर्स है। अरे कहना क्या चाहते हो? ई कह चाहै छी कि साइंस एंड टेक्नोलॉजी एहन चीज है जेके मदद से इम्पॉसिबल के पॉसिबल कयल जा सके है। साइंस एंड टेक्नोलॉजी के विकास एते भ गेल है कि आब भ रहल है जैसे कोनो चीज असंभव नहीं है। साइंस एंड टेक्नोलॉजी के एते विकास होय से पहले के आदमी सब सोचने छले कि पृथ्वी के बाहर के अन्य ग्रह सब है, आ केओ ई सोचने रहे कि रात में उगय वाला चांद पर केओ जा सके है, लेकिन उ बात अभी एकदम कॉमन है। अभी बराबर अंतरिक्ष में आए दिन रॉकेट सैटेलाइट सब भेजल जाय है नया नया रिसर्च के लागी, आ ई सब मुमकिन भ रहल है advancement of science and technology के कारण। सो फ्रेंड्स, ई छल importance of science and technology से रिलेटेड एगो वीडियो। सो राहुल गांधी द्वारा कहल गेल बात आलू से सोना बनवे वाला मशीन लगा देबे अहाँ के इम्पॉसिबल लागे, लेकिन आबे वाला दिन में ई इम्पॉसिबल नहीं है, ई पॉसिबल हो सके। धन्यवाद। ऐसी मशीन लगाऊंगा इस साइड से आलू घुसेगा उस साइड से सोना निकलेगा। Are you comedy me?